अपन पेज मिथिला की बातमे स्वागत करै छी। आइ हम सुखी सरिपन पर आयल छी और एकर सुन्दर नजारा हम अपन मित्र सुमित झा के ड्रोन से रिकॉर्डिंग भेला यऽ वीडियो ओ देखायब अहाँके अपन वीडियोके माध्यमसँ। और देखैमे बड़ा सुन्दर लागल और हम ई देखा रहल छी कमला नदी छै और एतेक टा दू तीन टा नदी छै, ओहो हम अहाँके अपन वीडियोमे अहाँके पूरा चर्चा कऽ के बतायब। और ई पुल छै हमर सबके सुखी सरिपन पुल और ई मधुबनी जिलामे सबसँ हाईएस्ट लम्बाइमे छै, सेहो हम अपन वीडियोके माध्यमसँ अहाँके बतायब। और आगाँ हम अपन अहाँके वीडियोमे देखायब, अहाँके की कहै छी और आगाँके बात हम आगाँ अपन वीडियोमे कहब। कहने छली पुलके आधा बात हम अपन वीडियोमे बतायब और अहाँके हम बता रहल छी, पुल मधुबनी जिलाके अन्तर्गत खजौली प्रखण्डके सुट्ठी पंचायतमे स्थित अछि और ई पुलके नाम सुट्ठी साइफन या कमला साइफन कहल जाइत अछि। ई पुलके लम्बाइ लगभग 900 मीटर छी। ई कमला पुलके शिलान्यास और उद्घाटन दुनू माननीय मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जी केने छलाह और ई पुलके उद्घाटन 28 दिसम्बर 2008के माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी आबिकऽ केने छलाह। और ई पुल बनबाबैके लेल हम अपन क्षेत्रके विधायक जे रामप्रीत पासवान जी छलाह, हुनका धन्यवाद करबनि कि हुनके दुआरे आइ हमसभ ई कमला पुलपर चढ़ि रहल छी और हुनके ई काज छलनि कि हम कमला पुलपर जा सकै छी। आओर ई कमला पुल भेला तऽ बहुत सुविधा भेलै। पहिने हमर ग्रामीण या कोनो आओर ग्रामीण आबै छलाह, ओ कमलामे नदी या नावसँ सहारासँ एहि पारसँ ओहि पार जाइ छलाह, लेकिन तहियासँ ई पुल बनल, 2008सँ ई पुल बनल, तऽ ई पुलसँ बहुत पञ्चायत, चाहे ओ चश्मा हुए, मरार हुए, सररा हुए या हमरे सबके ओहि पार जाइते रहैए, मरुतिया महाराजपुर। और अहाँ हमर ई वीडियो देखलहुँ यऽ एखन ते से शूटिंग छलाह हमर मित्र और ई वीडियो अहाँके केहन लागल, सुन्दर लागल तऽ हमर वीडियो जे शेयर करब, लाइक करब और हमर यूट्यूब चैनल मिथिला की बात और पेजके मिथिला की बातके फॉलो करब और चैनल सब्सक्राइब करब। जय मिथिला।